हमर घर वाली नैहरा से काल्हि एली तऽ हम सेवा करबै, हम 10-15 दिन नहि काम करबो। ओ एना करबा तऽ केओ कामो नहि देतो आउ। अरे हमर घर वाली जिंदाबाद। एकरा लागी मलेशिया के झुमका आनि दै छी, दोहा कतर के साड़ी आनि दै छी, जनकपुर में नथिया बना देने छी। रे रे, तो अपन घर वाली के सेवा कर ग। तोरा जी नहीं छी हम आ तो जे ओतऽ के बिरार के खेत बेच लेल होगा कैला? तऽ बेचबै नहि, हमर खेत है, नहि जानो। आ के कहे कथी बेच दिया? लू ना। अहूँ दाना 10 रुपया बर्फ खावे चल जेता। बरफ वाला चल जेते तऽ चल जेते, लेकिन घर वाली के जतना ही नहीं छोड़बे। गेट आउट, ओन्नी जाके कर दे। कैला मारि देल धिया पुता है तऽ दऽ दियौ ना। जानू कथी हम नहीं देबै बौआ। रे बेटा, जो चाहो कर ले ले। वो हमरा पर्स में हो 20 रुपया, लऽ ले, बर्फ किन ले जो। हाँ बौआ, अहिया तऽ कनि खोखी उखी कऽ कऽ एहे अपने बुधियार भऽ गेल। बड़ा बुधियार है। अहाँके धिया पुता बुधियार नहीं रहतै, ओ तऽ पूरा दुनिया नचा देतै। अहाँ कते बुधियार छियै कि हमरा मतलब कते भुइयाँ पानी चलऽ दै छै, बिना सेवा के नहि रहै छै, खाना नहि बनबऽ दै छै, बर्तन नहि मजऽ दै अहाँके जे छै। झुनझुन्नी लागि तऽ हम सोझे रुमाल लगा के गोर बान्हि दै छी। ताहि दुआरे ओते बुधियार है, अहीं के सीखल है अहाँके बेटा। लाउ, आरो जाइत दै छी हम जहिया तोरी जानू एगोरा के फोन एलै, उठैये के डिस्टर्ब करत रहे? उठैयो तऽ कथी ई कहैया? अनहरा कोतरा है। तऽ उठैये कि नहीं उठैये? उठा लू, देखू ने कथी कहैया। हेलो। हेलो। हाँ। राम मुकेश भैया। हाँ। आइ हो तो जे कहल हो जे भाई चल हमहूँ अबै छु काम कर, दुनू भाई मिल कऽ कऽ लेब, तऽ तो अइलहो केला नहि? हमरा अकेले काम करऽ पड़ल ग आ आँय। आइए हमर नैहरा, हमर घर वाली नैहरा से काल्हि एली तऽ हम सेवा करबै, हम 10-15 दिन नहि काम करबो। ओ एना करबा तऽ केओ कामो नहि देतो आउ। अरे हमर घर वाली जिंदाबाद। एकरा लागी मलेशिया के झुमका आनि दै छी, दोहा कतर के साड़ी आनि दै छी, जनकपुर में नथिया बना देने छी। रे रे, तो अपन घर वाली के सेवा कर ग। तोरा जी नहीं छी हम आ तो जे ओतऽ के बिरार के खेत बेच लेल होगा कैला? तऽ बेचबै नहि, हमर खेत है, नहि जानो। आ के कहे कथी बेच दिया? लू ना, अहाँके के है? ए, भाभी। है के छी? कैला फोन कर छबी त एहन टाइम नहीं आ कहू त? नहीं नहीं भाभी, अहाँ बात नहीं बुझै छी। देखियौ, अहाँके प्यार में भैया कुछ बेसी हवा चलि गेल। अहाँ लागी कमाइ नहीं जाय हवा, सब खेत पथार जे बेचने जाय, तऽ अहूँके बुद्धि नहीं हवा जे बाप दादा के आ खेत पथार बेचने जाओ, हम काम क के डोआ लके अहाँके एते मानै छै, एते सामान कीन के सब कुछ भरपूर करै छी, तऽ अहाँ केहन बात बाजै छी हमरा घर में झगड़ा लगवा वाला? अहाँ जाइ छी काम करऽ? न, अहाँके भैया। भैया तऽ कामे करऽ नहीं अबे, खाली घरवाली के सेवा करे के, भाभी के सेवा करे के, से खाली कहिया चलि जाय अब। तऽ कतौ भरि दिन रहू, काम कऽ के अबै है आ कहीं 4 घंटा काम है, 1 घंटा में हम कऽ के चलि एलियै, आ यहाँ कला शिकायत करै छी सकौ तऽ हमरा? काटि दियौ फोन, काटि दियौ, खराब आदमी। ई नहीं निमन आदमी, हमरा यहाँ झगड़ा लगबै ने। हाँ। वाह। बक। हम अखिनते हम फ्लाइट मूड कऽ दै छियै तऽ हाँ ए जानू। हाँ। हम तऽ साँचोके खेत बेच दै छियै, वही ढौआ लऽ कऽ अहाँके हम 15,000 के महीना दऽ दै छी। एकर मतलब ओ साँचो बात कहै छलै? कहै छली, सारा अनरो है ने तऽ सहिए बजै है। अच्छा, कुछो करू, खेत बेचू आ किडनी बेचू, आँखि बेचलू, हमरा सेवा करै छै ने, हमरा खुश रखने छै ने, भऽ गेलै। अहाँके तऽ हम ओतऽ कथी कहै 12 बीघाके लिट्टे चटनी आनि देब। हाँ, बड़ बढ़िआँ लगैत रहै ने। ठीक। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।